बौआ की भेलो गो अरे तोहर माँ और के कतऽ गेलो रह अंगना में हेतै अरे की भेलो शिवचंद्र रह वाह आइ 3 दिनसँ मन खराब छौ की कहबौ एकोटा दबाइयो नहि आनि कऽ दै छै आइ पियास लगल छै से एक लोटा पानिओ लए क्या क्या बाबा, करै छियै कखन बाबा से? हम ई पी लिए तू पीबी अरे आनि देबो अरे एक लोटा पानि तऽ कोइ देबे नहि करै छै की पीबी हम आनि देबो ऐसे एगो काम कर न बौआ कनी जहर आनि दे ने पी लेबै आनि देबो हाँ आनि दे ने बड़ नीक हेतै अच्छा न है कनिया यार ई की छियै बौआ रे जहर अगौ बा अरे तू सच्चे में आनि देली बले भऽ गेली हम सब अगौ बा पी बाप बेटी चल राख ओकरा देखा जे बैठ जो खेला दे तू जो है कन्या यार चाहना है है भीरपुर वाले ए, बुढ़बा के कथी होइ छै है वाह ए, कथी भेलै है वाह कथी ल है एक लोटा पानिओ दऽ ने कनी कि हमरा आरके हरदम नौकरिए करबै ओ कमाइयो कमाइयो अगर रुपैयो देतै अगरा पानिओ देबै हमरा नहि हैत पानि देल बेटा पुतोह के लगमे राखने छै तऽ अगरा कहते देते हमरा बुते नहि हेतै हम जाइ छियै गाम पर हमरा नहि हैत पानि देल है एक लोटा पानिओ न दै छै हे शिवचंद्र रहे कथी हालत कर छी ओते क्या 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 बुढ़ारी में करैत रहै छी एक रिक्शा में तऽ बैठल रहै छौ आँ? हेलो आइ 3 दिन से जे मन खराब छै हम कोना गेलियै यौ कथी लेबी पानि लेबी न दवाई आनि कऽ देलियै एक लोटा पानि चुप चुप हम ई नौकर छी दवाइ लाबि कऽ देबौ ओ विदेश में कमबै छै ओ बेटा तऽ नहि हेतौ कहल ओकरा हमरे कभी खाली आँय? नहि देलही दवाई तऽ नहि देलही एक लोटा पानिओ दे कोना गेलियै यौ एक लोटा लेने तो की कहै छियै पानि लेने लोटा कथी बोले बुढ़बा के दै छियै ने मरै छै बुढ़बा एहिना मरैत रहतै एहिना स्याह स्याह करैत रहतै दियौ पानि तानि लाबि कऽ दियौ एगो बेटा के विदेश भेज देलकै बहुते रुपैआ पैसा भेजतै कोठा पीटमे एगो महारानी जे छै खाली बेन पर से न फिरे छै अंगना अंगने साँझ के बिहान आ भरि दिन तोरा सबके नहि काम नहि करै छै नहि राज करै की छै करबै छोड़ू ने दियौ ने पानि दियौ हटाउ ने हम घरे बाहरे काम राज करिए हम ओकरा बाबू के जन छी हम ला, ला, जाइ छियै लोटा पानि ला, दै पानि दियौ, लए पानि आ दियौ। सेवा संस्कार करै लए पानि दियौ एकटा छै जे हरदम अथिये करैत रहै छै एतै जे कहने ए, लिअ दियौ आनि कऽ पानि अहाँ नहि दियौ ओहिसँ मतलब नहि छै हमरा जाइ छी हम सेवा संस्कार करै लए सबके नौकरी करै लए जाइ छी। बौआ हम बैठै छी तऽ आबऽ तऽ ल वाह एकटा काम टहल नहि करै छै हँ किया ओना करै छै तहु हमरा ई पीबी एक हमहूँ लोटा पी लियै पानि तऽ देबो कोइ देबे नहि करै छै गेलो आने लो गेलै तऽ आबऽ दही ने आह, आह। ले पानि ले बाप बाप डिरियाइत रहै छै बालौ सँ पी पानि भेलौ जे विदेश कमबै छै ओकरा कहबे नहि करतै हरदम क्या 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 करने घुरै छी 7 गो बेटा राम के राख दे हमी राख देबो आब काम के आइ जे छै बौआ रो आइ 2 गो बेटा जन्मले एकोटा सफल नहि होइ छै एते गिनजन छै बौआ काल्हि भने तोरो यार के बुढ़ारी हेतौ बुझली ने तब नहीं तब पता चलतो जे बुढ़ारी में की होइ छै हाँ हमरा है तऽ सोचि लेबै जो बाबा गो आँय? बुआरी महीना होइत रहै छै देखै छी ने से बाप में हमरा केना करै छै सीखै छी ने रुक हमहूँ ओकरो के बुआरी में हमहूँ देखा देबै कथी कहली रो कथी नहि कथी करै छी रो ओना पुछलियै बाबा रे मने बेटी चल जा से बाबा के कहै छौ से सिखबै छी की कहै छलै जा बौआ कहै छौ से सिखै छी तू अखन के ओकरे बात करबे हां ओकरे बात करबे ओकरा दू बंगा छै दू चंगा छै ओकरे गप सिखै सुना छी न कहै छियै सुनै न कहै छियै कर बौआ कहै छलै कि हां जे दवाइ नहि देलको आनि कऽ दवाई दए कहै छलौ हँ, तू हमरा से पढ़बै हँ, छी से दूटा बुढ़बा सबके सिखा पढ़ा के सिखा पढ़ा के तू सबके बिगाड़ि देबही अपने जकाँ जहिना अपना बिगड़ल छी तहिना धिया पुता के बिगाड़ि देबही तू हमही बिगड़ल छियै ले ले हमही कर बि- तोरे कर जानि कऽ हमर बुढ़ारी आब खराब बुढ़ारी में हमहूँ देखाइए देबै ओकरो हँ सीख ले बौआ नीकेसँ सीखना रही जहिना हमरा गंजन करै छौ ने ओहिसँ बेसी जे करबही ने तब ओकरा आरके थाह लगतै। ई पीबी गो नहि रहो पी ले ना दम बस ले ठीक छै हमरा कनि आराम करऽ दे बौआ कनि एक रत्ती जाँति दे तऽ। बौआ जाँत कनि आहा आह दुखाइ छै रौ ओते जोरसँ नहि रौ कनि स्थिरसँ बौआ रे आह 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 जिया पोता जिह तू तब ने ओकरो सबके हेतै हमरासँ बेसी। हँ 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 ले जो भऽ गेलै जो आब खेल गो जो। आह आह आह।